कुमारी म्या निहारिका राजपूत कुमारी म्या आ बच्चा संरक्षण अभियान थालनी कयलक अछि। बुधदिन जनकपुर धाम में निहारिका सहित अभियानी सब कुमारी म्या आ बच्चा के संरक्षण के मांग करैत प्रदर्शन कयलक अछि। जनक चौक से निकलल जुलूस नगर के विभिन्न ठाम के परिक्रमा केने छल। ओ सब कुमारी म्या के बहिष्कार नहि संरक्षण कयल जेबाक चाही सेहो बतौलनि अछि। ओ सब जिला प्रशासन कार्यालय आगा पहुँच कऽ किछु देर नाराबाजी समेत केने छलनि। बलात्कारी के फांसी के सजाय देल जेबाक चाही हुनका सबके मांग छलनि। फांसी दे, फांसी दे। महिला हिंसा बन्द गर, बन्द गर, बन्द गर। महिला हिंसा बन्द गर, बन्द गर, बन्द गर। दाइजो दिन बन्द गर, बन्द गर। ओहि क्रम में निहारिका कुमारी माय से जन्म भेल बच्चा सम्मान मिलबाक चाही बतौने छलनि। ओ अपने जेहन अन्य कुमारी माय सब सेहो संघर्ष में उतरि कऽ सम्मान पाओल जेबाक चाही धारणा रखने छलनि। जुन कुमारी आमाहरूबाट जन्मिएको जुन बच्चा हुन्छ उनीहरूको सम्मानपूर्वक जुन बाँच्ने अधिकार छ त्यसको लागि मैले अभियानै चलाउने निर्णय गरेको हो। अनि यसको संयोजक पनि मै हो निहारिका फाउन्डेसनबाट। अनि अहिले तत्कालीन यही हो कि हामीहरूले शान्तिपूर्वक यही कुमारी आमा र बच्चाहरूको संरक्षणको अभियान चलाउने हो, जसमा न्याय सबैको साझा अधिकार हो होइन। त्यही भएर अब यही अभियानमा लागेर त्यो बच्चाहरूलाई, त्यो कुमारी आमाहरूलाई सम्मानपूर्वक बाँच्ने अधिकार हुनको कारण म त्यही उनीहरूको अधिकार कसरी हुन्छ जसरी मैले फाइट गरेँ उनीहरूलाई पनि अगाडि ल्याएर फाइट गर्न लगाउँछु। अनि जसरी मैले आफ्नो बच्चालाई पुरै सम्मानपूर्वक बाँच्ने अधिकार दिएको छु उनीहरूको बच्चाले पनि सम्मानपूर्वक बाँच्ने अधिकार पाउनुपर्छ। पछिल्का किछु महीना से संघर्ष करैत आयल निहारिका संगठित भक कुमारी माय आ बच्चा के सम्मान तथा न्याय के लेल लड़बाक उद्देश्य से अभियान शुरू कयलनि अछि। ओ धनुषाक महेंद्रनगर के शिवराज श्रेष्ठ अपना संग बलात्कार केने आ ओहि से बच्चा जन्म भेल दावी करैत आबि रहल अछि। ओ आरोपी श्रेष्ठ के डीएनए टेस्ट कयल जेबाक चाही मुख्य मांग राखि कऽ किछु दिन से काठमांडू में विभिन्न संघर्ष करैत आबि रहल छलनि। धनुषा जिला अदालत श्रेष्ठ के सफाई देला बाद ओ काठमांडू में संघर्षक कार्यक्रम में संघर्षक क्रम में राष्ट्रपति भवन आगा आत्मदाह समेत धरि के प्रयास केने छल। सरकार के एकदम आलोचना भेला बाद कानून मंत्री गोविंद कोइराला निहारिका के मांग पूरा करेबाक आश्वासन देला बाद निहारिका अनशन तोड़ने छलनि। उच्च अदालत जनकपुर निहारिका राजपूत के बच्चा आ आरोपी शिवराज श्रेष्ठ के डीएनए टेस्ट कर आदेश समेत द चुकल अछि। भादो 10 गते मधेश सरकार न्याय के लेल लड़ऽ वाला निहारिका के 5 लाख रुपया आर्थिक सहयोग करबाक समेत निर्णय केने छल।